अपने देख रहल छी मैथिल पुनर्जागरण प्रकाश। आजुक ताजा समाचारक संग उपस्थित छी हम सुमित सौरभ। प्रस्तुत अछि आजुक मुख्य समाचार। आजुक समाचारक शुरुआत कर रहल छी एहि खुशखबरी के संग कि आप सौ मैथिल पुनर्जागरण प्रकाश राष्ट्रीय मैथिली दैनिक केर अपने सब निःशुल्क पढ़ सके छी आ पीडीएफ के रूप में डाउनलोड कर सके छी। एकरा लेल अपने देख सके छी mppdainik.com के ई पेपर सेक्शन। नेपाल में सरकारक भ्रष्टाचार आ हाल में सोशल मीडिया पर रोक लगेबाक विरोध में विरोध प्रदर्शन तेज भ गेल अछि। नवयुवक सब सड़क पर उतरि विरोध केलक आ सरकारक खिलाफ नारा लगौलक। संसद भवन में सेहो बहुतो प्रदर्शनकारी घुसि गेल। एहि दौरान सुरक्षा बल पर सेहो पथराव कयल गेल। स्थिति पर नियंत्रण रखबाक लेल पुलिस हल्का लाठी चार्ज केलक, आंसू गैस के गोला चलेलक आ पानिक बौछार कयल गेल आ किछु ठाम गोली सेहो चलाओल गेल। स्थानीय मीडिया के रिपोर्टक अनुसार विरोध प्रदर्शनक दौरान भेल हिंसा में 14 लोक के मृत्यु भ गेल आ 42 लोक घायल अछि। एहि साल बिहार में होए वाला विधानसभा चुनाव से पहिने सरकार आंगनबाड़ी कार्यकर्ता और सहायक के मानदेय बढ़ावे के फैसला केलक अछि। बिहार में आब आंगनबाड़ी कार्यकर्ता के मानदेय 7,000 से बढ़ा के 9,000 आ आंगनबाड़ी सहायक के मानद राशि 4,000 से बढ़ा के 4,500 रुपया क देल जायत। मुख्यमंत्री नीतीश कुमार स्वयं सोशल मीडिया के माध्यम से ई जनतब देलनि। बिहार में 80 टा नया गुलाबी बस शुरू कयल गेल अछि। एहि पर नीतीश कुमार कहलनि जे एहि बस में केवल महिला यात्रा क सकैत छथि। गुलाबी रंग के बसक संचालन सँ महिला के यात्रा सुरक्षित आ आरामदायक भ जायत आ हुनका आवागमन में काफी सुविधा भेटत। सोम दिन मुख्यमंत्री नीतीश कुमार सरकारी आवास पर आयोजित कार्यक्रम में 1065 बस में टिकटक सुविधा के उद्घाटन केलनि। एहि अवसर पर ओ कहलनि जे यात्रा के दौरान महिला सँ सेहो प्रतिक्रिया लेल जायत, जाहि सँ सुविधा के और बेहतर बनेबा में मदद भेटत। अपने के जनतब दऽ दी जे एहि बस के खासियत इहो अछि जे एकर ड्राइवर से लऽ के एकर कंडक्टर धरि सब महिला हेती। एहि सँ महिला के सुरक्षा सुनिश्चित कयल जायत। लोकसभा में विपक्ष के नेता और कांग्रेस सांसद राहुल गांधी के हाल में मलेशिया यात्रा के राजनीतिक विरोधी के द्वारा कड़ा आलोचना कयल जा रहल अछि। भारतीय जनता पार्टी के नेता मुख्तार अब्बास नकवी एहि यात्रा के समय और उद्देश्य पर तंज केलनि। भाजपा नेता मुख्तार अब्बास नकवी एकटा विशेष साक्षात्कार के दौरान एकरा राहुल गांधी के राजनीतिक पर्यटन के एगो और उदाहरण बतेलनि। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू सोम दिन निर्यातक सब सँ अपील कयलनि कि ओ राष्ट्र प्रथम केर भावना सँ भारतक अर्थव्यवस्था के लगातार मजबूत करे लेल काज करैत, संगहि अपन देश में उपलब्ध असाधारण क्षमता के उपयोग क वैश्विक व्यापारक चुनौती के अवसर में बदले केर जरूरत पर ओ सेहो बल देलनि। काल्हि देशक नव उपराष्ट्रपति के नाम घोषित कयल जायत। एहि बेर उपराष्ट्रपति चुनाव में एनडीए केर उम्मीदवार सीपी राधाकृष्णन और विपक्षक बी सुदर्शन रेड्डी के बीच सीधा मुकाबला अछि। एम्हर उपराष्ट्रपति चुनाव सँ दूटा राजनीतिक दल दूर रहबाक घोषणा कयलक अछि। एहि दल में बीआरएस आ बीजू जनता दल शामिल अछि। अपने के जनतब दऽ दी जे जगदीप धनखड़ 21 जुलाई सँ स्वास्थ्य संबंधी कारण सँ अचानक इस्तीफा दऽ देलनि, जाहि कारण रिक्त उपराष्ट्रपति पद के लेल मध्यावधि चुनाव भ रहल अछि। देश भरि में चलि रहल एनआईए के पैघ कार्रवाई के असर आब बिहारक कटिहार जिला के सुखासन गाम तक पहुंच गेल अछि। सोमापुर थाना क्षेत्र में स्थित गाम में एनआईए टीम अचानक छापेमारी कयलक, जाहि सं इलाका में अफरा तफरी मचल अछि। सूत्रक अनुसार एनआईए के टीम गामक निवासी इकबाल के ओकर घर सँ हिरासत में लेलक अछि आ टीम इकबालक परिवार के लिखित नोटिस सेहो सौंपलक। विस्तृत समाचार पढ़े के लेल फॉलो करू वेबसाइट mppdainik.com, WhatsApp channel, X handle, Facebook page और फेसबुक प्रोफाइल। एही के संग आजुक मुख्य समाचार समाप्त भेल। अनुमति देल जाय। नमस्कार। जय मिथिला, जय मैथिली। मैथिली।